लागै छौ हनुमान मुसहरनी, अपनक बुझै छै ममता कुलकर्णी। तोर अक्षय कुमार नहि पूछतौ, तोर अक्षय कुमार नहि पूछतौ। हाँ? रे कोढ़ीबा, तोरा बज्जर गिरतौ। रे सरदुआ, तोरा कोढ़ी फुटतौ। रे बजर खसुआ, तोरा बज्जर गिरतौ। देखै छियै, ई सार ससुर हमर तेहन गाड़ी देलकै, जहिया से लेली तहिया से भंगठले है, कहियो नहि ठीक से चललै, एनाहिते फेकल रहै छै दूरा दरवाजा पर। अभी तऽ हम एकरा बेच देलियै हन, 20,000 रुपया भेटल हन हमर। आब जाइ छी, वएह पाइके हम महींस लऽ आबै छी खरीदके। कोइ कोइ बोले बतेलक हन हमरा कि 10 लीटर दूध दै है, तऽ ई गाड़ीसँ तऽ बढ़िआँ हेतै, दूध दै हेतै घरमे। ए टेंगरा के मम्मी। की भेल ये? ए बनाउ। जहिया से बियाह केली तहिया से चैन नहि रहै देलक ई कोढ़ी बाबा जर खसुआ। हेलो, धर चल भाग। गिरा पड़ा देतियौ हमरा, ई तत बदमाश है, की कहू हम। लोक के माल जाल हरन सखनी होइए, हमर बौए हरन सखनी भेल है, तऽ हम केना हुर पेट है भैंस जकाँ। अरे कहू, परेशान भेल छी हम। तऽ तोरा एगो बकरी छकरी के तऽ घास देल कायद नहि हो। बैठू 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 बैठू। अरे कथी बैठू? देख, एहि छिट्टा मे हँसुआ लऽ कऽ कदीमा काटै छलियै आ जे एहि कोढ़ीबा के बात पर कदीमो काटना छोड़ि के चलि गेलियै। बोलू, आब की बोले चाहै और छी? भाई, फुलिए कदीमा काटि देलियै। अरे फुलिया नहि छलै, जुआयल छलै। अहाँ बोले की चाहै छी, बोलू ने। हम कहली कि ई गाड़ी जहिया से देलकै, ई तऽ रहे भंगठले, 20,000 में बेच देलियै हन और वएह पाइके जाइ छी महींस लाबे। 5 लीटर दूध होइ छै, 5 लीटर। अच्छा। हैं। तऽ अहाँके विचार है कि आब महींस लाओ? हाँ। अरे महींस की लाबे के सोचे छियै? हमर बाप जब परू देलक तकरा तऽ खाना पीना के बिना बच्चा के बच्चे उ रहि गेलै, कहियो जवान नहि होलै। हाँ, तऽ ओहने अहें जकाँ भेलै न। ओकरा देह पर माउस चढ़ै है न अहाँके देह पर माउस चढ़ै, दुनू आदमी तऽ सुटकले छी। माउस केना चढ़तै? खाय पिए ला देतै टाइम टेबुल से तब ने फुटि कऽ जुआन होतै। फुटि कऽ कथी? ओकरा कथी पनीर बना के देतै? ओ जो घासे भूसा खेतै। आ घास लेतै कि? हम कहि दै छी, महींस ला 5 लीटर दूध हो या चाहे 50 लीटर हो, हम हियाँ अहाँके बाप के नौकर कोनो भाड़ा पर नहि आयल छी जे हम घास काटे ला जाब। जाब अपन भाड़ा पर। आ कहि दै छी कन, हम ई अहाँके माल जाल के चक्कर में अपन हम ई अपन फेस आ मेकअप खराब नहि कऽ सकली। अरे कुछ भी हो जाए, हम जब रौद में जरै ला, मेकअप खराब करै ला से कैला घर में कैला नहि रह बैठल एसी कूलर में, पंखा में? हाँ, मुँह देखियौ हिनकर मुँह। किया तहन सातो खानदान जते छलो सब पूजा केलको होत, तब हमरा जका दूल्हा में तोरा। अहाँके अहाँके कोढ़ी बा मुँह देखने छी? जड़ि कऽ कोयला भेल है आ मुँह ओहन तऽ हमरा खानदानमे नोकरो चोकरो के नहि मुँह होते कि हमरा के भगवान जन्म दऽ देने है। ओ तऽ मनाउ कि हमर मौसा जब बजर खसुआ टीम दौड़ के भगवान के प्यारा होलै आ अहाँ एहन झड़कलहा से हमरा कपार में साटि देलक। तऽ देख, धर्मेंद्र अमिताभ बच्चन से हम कम लगै छी? अरे तऽ हम कोनो ममता कुकर्णी आ श्रीदेवी से कम लागै छै की? तऽ लागै छौ हनुमान मुसहरनी, अपनक बुझै छै ममता कुलकर्णी। तोर अक्षय कुमार नहि पूछतौ, तोर अक्षय कुमार नहि पूछतौ। हाँ? रे कोढ़ीबा, तोरा बज्जर गिरतौ। रे सरदुआ, तोरा कोढ़ी फुटतौ। रे बजर खसुआ, तोरा बज्जर गिरतौ। माय के बे, जो बाप रे। धर कोढ़ीबा कहीं के। देख लियौ एकरा, देख लियौ, भंगैठ गेलै आब। ए, सुनो, सुनो। एके रति को बात में अहाँ किया पिछैल जाइ छियै? अरे अहाँ जरल छी तऽ जरले बात न करब, कभी तो खुशी के हंसी बात कर सकली हन। तऽ आब करबै ने, बैठू ने अहाँ एतऽ। हमरा तऽ लागे अहाँके माय बाप भट्ठा में दए के जन्म केलक हन, जन्मेलक ओहि चलते झड़कल छी कन। ईटा ढोइ छलियै हम। ईटा ढोता किछो, बोलू जल्दी जल्दी कि हमरा पास टाइम नहीं है। हाँ, तऽ हमरा अहाँ बैठू मेकअप ना। करे के लेट होया कन। बैठू ने अहाँ। हमरा काम काज कोनो हुआ नहीं हुआ, मेकअप टाइम टू टाइम पूरा होय के चाही। बुझलियै? आब जाइ छी हम महींस लाबऽ लए, बुझलियै? 5 लीटर दूध होइ है। हाँ। बाबू माय के खिएबै। हाँ। धिये पुता खेतै, सब हटगर कटगर भऽ जेतै। अच्छा। हाँ। तब तऽ बढ़िआँ दिमाग लगलै। किया नहि, हमहूँ ओहिमे से 5 किलो अपना मायके भेज देबै दूध। अरे भैंस लेबै, सबसे पहिले अपना यहाँ दूध। चलिए। हाँ। अरे भैंस लेबै, भैंस लेबै, गोसै छी कर। हाँ। अरे हमहूँ जानलियै, पहिले हमरा भेज देब हमरा माँ हियाँ दूध, बादमे अहाँ भेज देबै। नहीं नहीं नहीं। नहीं नहीं, कथी? पहिले हम अपना घर में रखबै। एना केना होतै? ना। कुछ भी हो जाए, पहिले तऽ दूध हमर माय हियाँ जेतै, ताहिके बादे केकरो हियाँ जेतै। हम नहीं कटबो, मेकअप खराब भऽ जायत। आ दूध बाँटल है, देखिए तैयार भेल है, देख लिअ एकरा बदमाशी। हम कोनो हियाँ भाड़ा पर नहीं आयल छी अहाँके घास काटै लए। ना। हम तऽ कोई हाल में दूध भेजबे करबै आ भेजिए कर रहबै, या चाहे कुछ भी हो जाए। नहीं नहीं नहीं, से सब नहीं होत। केना नहीं होतै? ई हो कऽ ही रहतै। ना। जेना होय। दूध हम नहीं भेज देब अहाँके। हम भेजबे करबै। नहीं नहीं, हम नहीं भेज देब। देखियौ केना नहीं भेजे है। नहीं। अरे नहि भेजऽ देब। अहाँके बाप दादा तऽ सारा में से उठि के मनाए नहि कऽ सकै छै, ओकर तऽ अहाँ बच्चे छी कन। देखियौ यौ, बाप पुरखा पर चलि गेलै, देख लियौ एकरा, एकर बदमाशी। हम ततार देबै हम एकरा, ई हमरा नहि चिन्हलक। अभी हम अभी हमर पूरा बदमाशी नहि देखली हन। पूरा बदमाशी पर हम चलि जायब तऽ अहाँके बाप दादा के सूतल के उठा देब हम, जगा बाप देब। रे। हाँ, उ सारा में सूतल रहै आ चाहे काढ़ा पर चढ़ल रहै। तकरा उठा देता। हाँ। बहिन चो ओझा पजियार न तऽ है ई। चललन हन ई दूध भेजेला। अभी हमरा अब नहीं रहल जेतौ। मर्दाबा तोरा नहि। कह देलियौ। हमर गुस्सा जुआल जाय हो। नहीं, आब हम नहीं रुकबौ, आब हम तोरा ततारि देबौ। हमरा बड तू परेशान केने छै, ततारबौ हम तोरा हम। कथी के हल्ला होइ छै? चलो ने देखै छियै। केम्हर? हैया एहिठाम देख न। हमर तऽ लोको सब मारि जमा भेल हौ, ओ तऽ छै। लगे है पहिलुके आदमी सब हौ। उएह सब छै। हाँ। हँ? ई दुनू झगड़ौआ झगड़ौनी हँ? की भेल? कथी के झगड़ा भऽ रहलै हन? देखियौ ने, हम कहै छी जाइ छी महींस लाबऽ। हाँ। 5 लीटर दूध हेतै तऽ अपना घर घर आबि कऽ अपन सब धिया पुता मिल के खायब। ई कहै नहि, हम दूध नहिरा भेजब। नहिरा भेजब? हाँ। भैंस खरीदलह ह? नहि। घर पर एल? नहि नहि, अभी दूध नहि। दुहल ह? नहि, सेहो नहि। तऽ तखन कथी के झगड़ा भऽ रहल हन? महींस आयल नहि आ की कहै छै जे दुहायल नहि, किछु नहि। ई कहथिन हम मायके भेजब, ई कहथिन हम बाबूके खियाब। रे पहिले सामान तऽ घरमे आनि ले, महींस आबि जेतै तकर बाद किछु करिह। आ झूठेके लड़ै छी, बेटा भेल हैये नहि आ डोरा डोरि बँटै छी, ई कोन तरीका वाला बात भेलै? जाओ देखियौ ये। कहलकै। आ देखियौ, झूठे के अपना सब कटमारि कर छै, घर में लड़ाई झगड़ा करे बिना छी। मतलब के लड़ि गेलियै देखी अपना तऽ। सब। देखियौ तऽ। ई खाली अहाँ के वजह से होय है। नहीं नहीं, अहूँ के गलती अच्छा है। कोई बात नहीं, आप झगड़ा उगड़ा के चक्कर में रखू। है तऽ धोखा से न भऽ गेलै। देखियौ, धोखे से सब कुछ हो जा है खन। आइ देखियौ बाबा, अहाँ सन के ज्ञानी अजगर आदमी गाँव घर में नहीं रहे समझदार, तऽ आदमी कतेक मरि कटि जेतै आ की से की हो जेतै। ओहि चलते दर्शक सबके, अहाँ सबके कहै छी नमस्कार कि ई बाबा सन के अगर समझदार हर गाँव में रहतै तऽ झगड़ा लड़ाई कोई तरह के मुसीबत नहीं आ सकै। एकदम।